अहाँ जनकपुर धाम कहै छियै, अहाँ धार्मिक आ सांस्कृतिक से जनकपुर के जोड़े लागे चाहै छियै, अहाँ पर्यटन से जनकपुर से जोड़े लागे चाहै छियै, तऽ धार्मिक जे आस्था के जगह है ओकरा तऽ अहाँ बचावे पड़लै ना। कोनो भी आदमी धार्मिक आ सांस्कृतिक से बढ़ के कोनो मानव नहीं होइ छै। राम नारायण मिश्रा जच्चू काली संग्रहालय भवन के नाम से ओकरा एकदम बड़का कयल जाय। मिथिला के एहन बहुते रास चीज सब है, ओहो सब ओहि जे देखा के ओहि जे संग्रहालय में तऽ टिकट लऽ के लोग देखे जाए। राम नारायण मिश्रा जी के नाम ओहि जे उजागर होते। आ अभी जे हमसब राम नारायण मिश्रा के ओहि जे बना रहल छियै तऽ उनकर नाम कहीं ने कहीं मूर्छित भऽ रहल छै। तऽ 8 करोड़ बजट में जे चीज बनि रहल है ओ तऽ एकदम भव्य होते, बहुत सुंदर होते, आँय देखे देखावे वाला होते। तऽ ओहिके ऊपर में जे आदमी रहते, पार्किंग के भी व्यवस्था होय पड़लै ने। पार्किंग कतऽ रहते, पार्किंग कोनी गाड़ी लगबी, ओ एगो छोट बाटो ओनाहु मापदंड में अहाँ कहबै कि पोखरी के डील से 15 फीट से 25 फीट के बाद में कहै छै बनावे लागी, तऽ अहाँ वही बाटो में अहाँ बना रहल छी। अहाँके की धारणा बुझाइए? देखियौ की होइ है कि जेकर लाठी तेकर भैंस, ई भऽ गेल अथी वाला भाषा, ठेठ भाषा। अभी के राजनीति माने पावर पॉलिटिक्स अभी चलि रहल है। गंगा सागर आ धनुष सागर के प्योर पर्यटक दृष्टिकोण से जेना घरेरवा पोखरी देखै छियै ओहि हिसाब से सोच बनाबे के चाही। ओहि हिसाब से जनकपुर के हट सेंटर में अहाँ सब तर खाली घरे बना देबै, बिल्डिंगे बनाबे, तऽ टूरिस्ट स्थल कहाँ से भेल? नमस्कार, हम छी सुजीत कुमार झा। मॉडल खबरक मॉडल संवाद में अपने सबके स्वागत अछि। दर्शकबिन, एखन जनकपुर धामक ऐतिहासिक गंगा सागर बहुत चर्चा के शिखर में अछि। जनकपुर में हरेक व्यक्ति के अलग अलग धारणा अछि। एहिठाम हमरा सब लग जनकपुर उद्योग वाणिज्य संघक वरिष्ठ उपाध्यक्ष रहि चुकल जितेंद्र प्रसाद शाह, हुनका ओतबे पहचान नहीं छनि राजनीति में, से ओ लम्बा समयसँ सक्रिय छथि। एखन नेपाली कांग्रेसमे छथि कि नहि छथि से हिनकासँ हम पुछबे करबनि, लेकिन एहि सब महत्वपूर्ण बात छै। एकटा नगरवासी छथि आ गंगा सागर पर जे एखन स्वर्गीय रामनारायण मिश्र जी के स्मृति भवन बनि रहल छै, एहिमे हुनकर की धारणा छै? तऽ सबसँ पहिने मॉडल संवादमे अपनेके बहुत बहुत स्वागत अछि। धन्यवाद। की छै, हम सीधा एके बेर जगह पर आबी। ओहिठाम गंगा सागर पर स्वर्गीय रामनारायण मिश्र जी के स्टेचू कही, स्मृति भवन कही, अपने पक्षमे छी बनक चाही वा नहि बनक चाही? जी निश्चित इनकर सबके स्टेचू बनऽ के चाही। ई सब एहि के मिथिला के बहुत बड़का विभूति छथिन। हमरा स्मरण है, हम सब धियापुता रही जहिया जच्चू काली चलैत रहे उनके देन है, निश्चित रूप से जच्चू काली उनके देन है। तऽ एहि जे बाजार बहुत छोटा रहे ओहि समय में हम सब व्यापारी घराना से हमर सबके भाड़ा बर्तन के फसल रहे और रास दोकान यहाँ सोनरपट्टी या भान चौक एतबे दूर दोकान सब रहे। तऽ जच्चू काली के जते भी स्टाफ सब जे तलब उनका सबके होय तऽ ओही से बाजार चलै छलै आ ओही से बाजार फर्स्ट आइ छलै। अहाँके लाइनो जे अबै छलै तऽ ओही जे के जनरेटर से 8 बजे तक लाइन अबै छलै, 2 घंटा के लागि लाइन रहै छलै। तऽ निश्चित रूप से उनका से व्यापारिक लाभ सेहो छै आ एगो विभूति छै, उनकर सबके शालिक बने के चाही। लेकिन जोन जगह पर बनि रहल छै ओ जगह उपयुक्त नहि भेलै। अहाँ जनकपुर धाम कहै छियै, अहाँ धार्मिक आ सांस्कृतिक से जनकपुर के जोड़े लागे चाहै छियै, अहाँ पर्यटन से जनकपुर से जोड़े लागे चाहै छियै, तऽ धार्मिक जे आस्था के जगह है ओकरा तऽ अहाँ बचावे पड़लै ना। कोनो भी आदमी धार्मिक आ सांस्कृतिक से बढ़ के कोनो मानव नहीं होइ छै। ओहिके नीचे में मानव ओहि धार्मिक सांस्कृतिक के जोड़ि कऽ वैज्ञानिक दृष्टिकोण से हम सब उनका मूल्यांकन करै छी। तऽ जोन जगह पर अहाँ एगो जानकी मंदिर जे बहुत बड़का जनकपुर धाम के धरोहर है, अहाँ जनकपुर धाम में है कथी तऽ एगो जच्चू काली छल, ओहो आब तऽ बंद भऽ गेल। ओ बनायल किनकर छलियै? तऽ राम नारायण मिश्रा जी के देन छलियै। तऽ अहाँ जनकपुर जच्चू काली तऽ बंद कऽ देलियै, आब बंद भऽ गेलै, आब ओ खुलबो नहि करतै। ओनाही जन कथी के सुरती जन्य पदार्थ के अंतर्राष्ट्रीय मापदंड में बैंड कऽ देले छै, तऽ ओ ओनाहु नहि चलतै। तऽ उनकर शालिक बनाबी के छै तऽ जच्चू काली जो उनकरे देन छै तऽ जच्चू काली में उनकर स्टेचू लागल छै, ओहू से भव्य स्टेचू बने। राम नारायण मिश्रा जच्चू काली संग्रहालय भवन के नाम से ओकरा एकदम बड़का कयल जाय। मिथिला के एहन बहुते रास चीज सब है, ओहो सब ओहि जे देखा के ओहि जे संग्रहालय में तऽ टिकट लऽ के लोग देखे जाय। राम नारायण मिश्रा जी के नाम ओहि जे उजागर होते। आ अभी जे हमसब राम नारायण मिश्रा के ओहि जे बना रहल छियै तऽ उनकर नाम कहीं ने कहीं मूर्छित भऽ रहल छै, जनता में आक्रोश भी भऽ रहल छै। कोनो भी विभूति के नाम तऽ सम्मानित हिसाब से नहीं, एहि राम नारायण मिश्रा के केना बनतै, ई केना बनतै, ई गलत वर्ड भेलै ने। तऽ एहिसे तऽ हमरा नहीं बुझाय राम नारायण मिश्रा जी के सम्मान मिल रहल छै, उनकर अपमान भऽ रहल छै। अपने की चाहै छियै जे ओतऽ बनै कि नहि बनै? देखियौ ओहि ज बनाबे लागी जे कलकै यऽ तऽ ओहि जब बने, लेकिन बने तऽ ओहि जे एगो अहाँ वैज्ञानिक दृष्टिकोण से देखियौ, जो जब भगवान के बास है, जो जब लाश ओहि दऽ के परिक्रमा होइ है तऽ एक दऽ के जाय एक दऽ के बंद होइ है। अहाँ लाश 8 करोड़ के बजट में वो भवन बनि रहल छै, मामूली भवन तऽ नहीं होते। अहाँ अपने सब बुझियौ, ऊपर में लेट्रिन बाथरूम रहते कि नहीं रहते, मंदिर तऽ नहीं बनि रहल है। आखिर राम नारायण मिश्रा जी के शालिक रहते आ ओहि जे कही सभा हॉल सेहो रहते, पुस्तकालय सेहो रहते, सारा चीज रहते। तऽ 8 करोड़ बजट में जे चीज बनि रहल है ओ तऽ एकदम भव्य होते, बहुत सुंदर होते, आँय देखे देखावे वाला होते। तो ओहि के ऊपर में जे आदमी रहते, पार्किंग के भी व्यवस्था होय पड़ले ना, पार्किंग कतऽ रहते, पार्किंग कोनी गाड़ी लगबी, ओ एगो छोट बाटो ओनाहो मापदंड में अहाँ कहबै कि पोखरी के डील से 15 फीट से 25 फीट के बाद में कहै छै बनावे लागी, तऽ अहाँ वही बाटो में अहाँ बना रहल छी, तऽ वही बाटो में बना रहल छी तऽ कोन वैज्ञानिक दृष्टिकोण भेलै? काल्हि खुना ओहि जे सभा फंक्शन होतै आ वही देख के कोनो लाश तखनी अबैत रहतै, गाड़ी घोड़ा लागल रहतै, तऽ निश्चित रूप से वीआईपी सबके गाड़ी रहते तो वही लाश तक सब तत्व के लोग के वही बाटे के आते दोसर जगह बाटे जेते परंपरा है। अच्छा, कि लाश वो गंगा सागर के एन्ना के जानकी मंदिर के परिक्रमा के एहि दऽ के आबे के, फिर वही दऽ के नहीं जाए के, एहि दऽ के अतै तो वही दऽ के जाए के। फिर छठी मैया के पूजा भी हुई है। गंगा सागर ऐतिहासिक पोखरी जनकपुर धाम के और बहुत रास पोखरी है, लेकिन गंगा सागर के नाम तो प्रख्यात है। अहाँ छठो पूजा में देखियो तो पटना के बाद गंगे सागर के छठ सबसे बेसी उजागर है। हरेक दृष्टिकोण से देखियो तो हम आदरणीय राम मिश्रा परिवार के फैमिली के सबके आग्रह करबे, दाता जे देले है उहो तो देले है ना, लेकिन हम दाता से भी आग्रह करबे कि अहाँ सब बहुत पैघ घर से छी, अहाँ सबके इज्जत है। ओहि समय में राज परिवार के लोग सब, अहाँ सब पढ़ल लिखल लोग छलिए तऽ राज परिवार के हिसाब से अहाँ सबके मान सम्मान भी ओहि समय में बहुत छलग, सारा चीज छलग। तऽ ई मान सम्मान अहाँ सबके सब दिन रहे। हम दुनू हाथ जोड़ के कहबै कि आइ जे एते बड़का पार्टी ओहिमे लागल छै, नेपाली कांग्रेस लागल छै, सारा चीज करि रहल छै, निश्चित करू के चाही एहन विभूति सबके, एहिमे कोनो दू मत के बात है। लेकिन हम आग्रह करबै दाता परिवार के कि अहूँ सब विचार करियौ, अहाँ जिनका सम्मान देवे ला चाहै छी सम्मानित हिसाब सब दिन सम्मान हिसाब से रहे, ओहिसे हटि के दोसरो जगह जनकपुर में खाली यहाँ राम मंदिर जानकी मंदिर के टारगेट करके सब चीज एतबे दूर में करबै तो संभव है जनकपुर के विकास होना? अपने के कहब अनुसार ओहि ठाम यदि बनाबे के छै तो दोसर ठाम, हाँ, अन्यत्र बनाओ, खूब बढ़िया पार्किंग टाइप के स्मार्ट जनकपुर होय के चाही। जनकपुर में एकोटा पार्किंग नहीं है, एगो शहीद पार्क के बड़का स्थापना होय छै, एगो विभूति पार्क जाहिमे बहुते विभूति सब जनकपुर में छै ने यौ। राम स्वरूप राम सागर जी छथिन, दुर्गानंद झा छथिन, अहाँ अहन बहुते होते जो हमरा स्मरण नहीं है, आरो के स्मरण है, बहुते नाम एहन है माने शहीद सब आ जे जनकपुर के योगदान केने छथिन, विभूति सबके पार्क में बढ़िया बढ़िया अथी लागे, ओ जे घूमे जाए टूरिस्टो सब आवे, पर्यटको सब आवे, तो ओ स्मार्ट जनकपुर के परिकल्पना भेलै। अहाँ हरेक शहीद के हरेक विभूति के एगो वही चौक पर लगा दियौ, वही चौक पर लगा दियौ, वही चौक पर लगा दियौ, तऽ खाली वही ओना करबै तऽ ई अच्छा नहीं भेलै। स्मार्ट जनकपुर है तब आधुनिक 21वीं शताब्दी में आधुनिक प्रकार के देखियौ ना अहाँ दोसरो दोसरो जगह शहीद पार्क रहे, विभूति पार्क से वही में सब रहे, घूमबो करे है, जेबो करे है। नेपाली कांग्रेस बेलाइन वाला बात भेल, नेपाली कांग्रेस के लाइन तऽ छै जे गंगे सागर पर बना के चाही, तऽ अपने नेपाली कांग्रेस में एखन नहीं छी की? आब देखियौ इहे बात है। अच्छा। कि नेपाली कांग्रेस हम एकदम छी आ छबो कैली अभियो छी। अच्छा। लेकिन कांग्रेस में अगर हम अच्छा बात बोल दिलिए तो हम पार्टी विरोधी भ से नहीं होबे के चाही। हाँ, से नहीं होबे के चाही। बहुत आदमी के पार्टी के आदमी के भी इच्छा नहीं छै, लेकिन डर से नहीं बोल रहल छै। माने कांग्रेस भीतरो में बहुत आदमी के इच्छा से नहीं बोले, इच्छा नहीं, डर से नहीं बोली कि हमरा टिकट नहीं देत, हमरा कोनो चीज में फंसा देत, तो हमरा कुछो चीज कह देत, है ना। आ सबसे बेसी तो टिकट के अभी परिपाटी सबसे बड़का है। चुनावो 84 मिशन 84 मिशन अभी एकदम भरपूर अथी लड़ रहा, जनकपुर में पिकअप लड़ रहा है। तो हम एकरा कहबै पार्टी पॉलिटिक्स से हट के सामाजिक आ धार्मिक दृष्टिकोण से अगर एहि पर विचार क के अभी एमाले विरोध कर रहा है तो नेपाली कांग्रेस कहते कि हम बाप रे एहि से बैक नहीं होबे। अब नेपाली कांग्रेस बढ़िया काम कर रहा है तो एमाले कहते कि हम नहीं करबे। ई सब चीज हमरा कनी पार्टी से हट के राजनीतिक एंगल से नहीं देखल, राजनीतिक एंगल से नहीं देख के जनकपुर के विशुद्ध धार्मिक आ सांस्कृतिक नगरी के हैसियत से अगर सब आदमी सोचे तो ई बात कते उपयुक्त है से जनकपुर के सब आदमी छरलंग बुझिए। अच्छा, जितेंद्र जी तो विरोध करे वाला तो बहुसंख्यक एमाले के कार्यकर्ता या नेता सब छै, काज बनाबऽ वाला कांग्रेस किछु अहाँके तमलोपा के लोक सब ओहिमे लागल छै, तऽ एहिमे तऽ पूरे बुझा रहल छै राजनीतिक दूटा धार छै। ई दूटा धार इहे चीज से जनकपुर के कोनो भी जगह के विकास नहीं होना सबसे बड़का इहे एगो दुष् कहबै अथी एकरा की शब्द देल जाए हमरा नहीं अब समस्या छै, समस्या बहुत बड़का समस्या छै कि ई दूगो ईगो के चक्कर में आम जनता के दुख भोगऽ पड़ै छै। ई दूगो पार्टी के बीच में आम जनता के दुख भोगऽ पड़ै छै। आइ जनकपुर धाम में व्यापारी के समस्या देखे वाला के? अहाँ जनकपुर के धार्मिक पर्यटक नगरी से जोड़े छियै, खाली जानकी मंदिर के नाम लै छै, लेकिन धार्मिक पर्यटक नगरी में आइ तक अहाँ एगो बनेलियै कथी? अहाँ जाके देखू भारत दिशा कते अच्छा कॉरिडोर सब धार्मिक संस्कृति के उजागर करे वाला है। एहि जे जनकपुर धाम के संस्कृति के उजागर करे वाला एगो कॉरिडोर पर एगो परिकल्पना अभी तक अले आइ तक नहीं अले। अहाँ बीच में गोपाल धर्मशाला देखी छियै, गोपाल धर्मशाला बीच में जनकपुर के एकदम मेन सेंटर में छै, लेकिन एहि सब पर केकरो कोनो परिकल्पना देखै छी? सब राजनीतिक पूर्वाग्रह। तो ई के जति करे? व्यापारी जति करे, जे जनता अभी आर्थिक मंदी में सब जुड़ रहा है, सबके अपने अपने तकलीफ है, ओहि लागी बहुत लोग सब सहमल है। अगर सब चीज से ठीक रहती तो एहि पर बहुत जनता के आवाज उठती है। हमरा बुझाइए अभियो उठ रहा है, उठते, लेकिन ई सब चीज से ईगो पर धलू कि हमरा नहीं भेलै या आब एकरा नहीं करऽ पड़लै तो हम एहिके चीजके नहीं बुझै छी। आब नेपाली कांग्रेस हमरा कते विरोधी है, एमाले कते विरोधी है, तमलोपा के, हम एगो विशुद्ध सामाजिक जे समाज एहि के बोलि रहल है, हमहूँ सब घूमै छी, से बात हम रखलियै। अगर इहो नहीं बोलऽ देबै तो हम की करबै से कहू? आब एके बाजी पार्टी के डर से, अपन अग्रज के डर से, है ना, लोग नहीं बाजे लागे चाहे है। हरेक आदमी पार्टी के अभी बधुआ मजदूर के हिसाब से रह रहा है। जे दबंग है, जेकरा पास बेसी पैसा है, वो सब अभी राजनीति में अगाड़ी है। जे सीधा आदमी है तो सीधा आदमी वृक्ष पहले काटे जाते हैं, अभी के राजनीति पद्धति वही हिसाब दिशा जा रहा है। एकटा और आबि रहल छै ओहिठाम अहाँके गंगा सागर पर जाहि जगह पर बनि रहल छै ओ जगह तऽ पिपरा के मिश्रे जी सबके छै, माने रामनारायण मिश्रे जी के परिवार के छै, तऽ ओ अपना जमीन पर बना रहल छै, तऽ किया लोक के आपत्ति होबक चाही? जी जी एकदम हम नमन करै छियै, ओहि हम पहिलहु कहलियै ओहि दाता परिवार के हम नमन करै छियै। ओहि समय में छलैए उनकर जमीन एकदम निश्चित रूप से, हम कहाँ कहै छियै उनकर लाल पुर्जा नहीं है। अभी पूरा जनकपुर टूटलै ना, सबके तऽ लाल पुर्जा छलैए, लेकिन राज्य के जे जे अच्छा बुझतै ओहि लाल पुर्जा के पछा राज्य ले कुनै बेला अधिकरण गर्न सकिन्छ, लिखल रहै कि नहीं लाल पुर्जा के पछाड़ी। तो एहन एहन धार्मिक आ संस्कृति के अहाँ आम जनता के वो जमीन रहती है, आम जनता के जमीन रहती है तो की अहाँ वो बनाबऽ देतियै? नहीं बनाबऽ देती अहाँ। अच्छा उनकरे सबके जमीन है, हम कहै छी ओहि पर जाउ तऽ बैंक से लोन लेबे लागी, बैंक देतै 5 पैसा लोन? देतै लोन? नहीं देतै। कैला कि ओ तऽ हम तऽ बुझाइए जहिया से हमर अब 53-54 वर्ष भऽ गेल, हम तऽ वही बाटो देख रहल छी सब दिन से। बाटो ओहि दके हमसब सब दिन खेलै छलियै, कूदै छलियै, एहि पार से ओहि पार पोखरिमे हेलै छलियै धियापुतामे, कहियो नहि भेलै। अभी अहाँ देखू ओहि जे रोड बनलै नगर पालिका ओहि जे हेरिटेज बनाबैके तऽ प्रयास केलखिन ने, लाल किशोर जी के पालामे हेरिटेजके प्रयास केलखिन, लेकिन ओ हेरिटेज जे बनेलखिन ओहि समयमे टाइल्स तऽ लगलै, तऽ ओहि समयमे विरोध करैके चाही कि नहि? हाँ, जकर जे जमीन वाला ओहि समयमे जमीन वाला के विरोध करैके चाही। आ हमसब तऽ ओते पैघ नहि जनै छियै, आब धीरे धीरे जेना जेना सुनै छियै बुझै छियै तेना तेना बुझै छियै। हाँ, लेकिन राम नारायण मिश्रा जी के सम्मान के लागी हमहूँ सब स्मृति सभा में जाइ छी, साले साले जाइ छी, सब चीज करै छी। जिनका सम्मान देबे के बाद सम्मान देबही पड़तै। कहै छी ओकर जमीन आब चूँकि राज्य के भऽ गेल छै जमीन, तो राज्य अहाँके प्रदेश सरकार कोन हिसाबसँ अहाँके ओहिठाम अहाँके 8 करोड़ रुपया देलकैए? जनकपुर उप महानगरपालिका कोन हिसाबसँ जे छै से ओकरा अहाँके नक्शा पास केलकै? उप मेयर जी तऽ ओकर संयोजके छथिन अहाँके। एहि सब पर की कहबै? चूँकि अहाँ एकटा जिम्मेवार पद पर रहल व्यक्ति छियै, अहाँके की धारणा बुझाइए? देखियौ की होइ है कि जेकर लाठी तेकर भैंस, ई भऽ गेल अथी वाला भाषा, ठेठ भाषा। अभी के राजनीति माने पावर पॉलिटिक्स अभी चलि रहल है। आम आदमी रहती तऽ सीधे डंटा मारि के ओकरा पुलिस प्रशासन से लऽ के लछार पछाड़ करके ओकरा भगा देतियै। रहले हम अभियो कहलियै कि ओहि जे अहाँके रास्ता बनलै, ब्लॉक लगलै, ओहि समयमे नहि रोकलकै। नक्शा पास कहिया भेलै तऽ हम इंटरव्यूमे सुनलियै उप प्रमुख किशोरी शाह जी कहलखिन 4 वर्ष पहिले एकर नक्शा पास भेलै। तऽ 4 वर्ष पहिले तऽ लाल किशोर जी छलखिन। तऽ लाल किशोर जी जब जनै छथिन ओ रोडो बनलकै तऽ नक्शा पास लाल किशोर जी के पाला में केना भेलै? आब उप मेयर तहिया तऽ मेयर साहब लाल किशोर जी छलखिन। आब मेयर साहब जी नक्शा पास कलकै कि ओकर हुइम, नगर पालिका में तऽ बहुते हुइम रहे, लेकिन एहन एहन नक्शा पास होइमे तऽ सबके जानकारी तऽ तरे तरे रहबे करे। आब कोन हुइम ओ नक्शा पास कलकै? अगर कानूनी राज्य है, राज्य सरकार है, वास्तव में कानून है, तो ओकरा पर तो कार्रवाई हो पड़ले ना। जब 15 से 25 फीट छोड़ के पोखरी के डील बनावे के है तो उ नक्शा पास भेल तो वही ना गलत काम भ गेलै। तो उ नक्शा पास भेलै तो ओकरा पर कार्रवाई के करते? वो तो कानूने करते ना, आ जे राज्य पक्ष करते ना। लेकिन पावर जेकरा पास है ओकरा ओहि कुछो नहीं भऽ सकै। अहाँ माने जनकपुर के गंगा सागर के केहन बनाबऽ चाहै छी? आखिर रोड मैप तऽ हेतै, आम लोकके सेहो रोड मैप हेतै। अहाँ तऽ व्यापार संघके सब दिन नेतृत्व करैत आबि रहल छियै, या नेपालियो कांग्रेसमे अहाँ लागल छियै। अहाँके जे छै से की सोच छै जे गंगा सागर केहन बनायल जाय? गंगा सागर आ धनुष सागर के प्योर पर्यटक दृष्टिकोण से जेना घरेरवा पोखरी देखै छियै ओहि हिसाब से सोच बनाबे के चाही। ओहि हिसाब से जनकपुर के हट सेंटर में अहाँ सब तर खाली घरे बना देबै, बिल्डिंगे बनाबे तऽ टूरिस्ट स्थल कहाँ से भेल? राम मंदिर अहाँ के बगले में है, जानकी मंदिर बगले में, ओहि के बगल में सरोवर है अहाँ के, ओकरा तऽ पूरी पूरे टूरिस्ट हिसाब से पर्यटक दृष्टिकोण से बने के चाही। ओहि जहाँ के ई जे रोड है अहाँ के ई बीच में धनुष सागर गंगा सागर बीच में एहि देख के कोनो गाड़ी मोटरसाइकिल ले जाए ओकरा एना के राउंड पुला होय के चाही, राउंड टाइप के, जो ओहिमे गाड़ी चले ना घोड़ा चले, लोग सब जाए, चारू कता कुर्सी होय चाही, उ भेपर लाइट सब रहे के चाही, बीच में कोनो स्वरूप होय के चाही। धनुष सागर आ कथी के गंगा सागर के बीच में जे लोग आवे ओहि भीतरी में घूमे जाए, नाव से घूमे जाए, बोट से घूमे जाए, ओवर ब्रिज पार करके जाए, जो कोनो गाड़ी जाए देखे में चारू कता से लागे कि हाँ कोनो रमणीय जगह में अइली, एहन परिकल्पना होय के चाही। वो बहुत बढ़िया सोच है अपने के। लेकिन एहि बीचो में गंगा सागर पर जे छै से किछु मकान सब बनलैया। आ अथी के बात कयल जाय धनुष सागर पर तऽ कएटा मकान बनि गेल तऽ एकटा क्लब के तऽ ओहिठाम कार्यालय धरि छै, तऽ तेकरा क्यों नहीं विरोध करै छै? आ स्मृति भवन के किया विरोध कर रहल छै? जहिया कार्यालय बनलै, जब के बनलकै बनलकै सब गोरा के बुझल है, तऽ ओ कार्यालय के अहाँ अभी अहाँ सर्वपक्ष बैठक बैठाओ, वास्तव में की होतै नहीं होतै। कोनो भी काम करबै, मान लो हम राजा छी तऽ हम अपने मन से सब कर लेबै तऽ राजो के हम टूटल ना। जी जी, राजो के हम टूटले ना। सर्वोपरि एहि के जनता होइ है, एहि के जनता सबके बोलाओ, सबके पूछू रहले ओहि जे केना बनलै तऽ ओ हटायल जा सके ना। हाँ, ओहिमे विरोध करतै कोनो नहि तब ई दबंगई भऽ गेलै। तो उ भवन के अहाँ हटाउ ना, ओकरो खूब सौंदर्यकरण करे के है तो एहन एहन भवन के हटायल जा सके है, पहल कयल जा सके है। हाँ, तब नहीं हटतै। हाँ, तब ई गलत बात भेलै। जहिया बनल के तहिया तो कोई विरोध नहीं कलकै, अहू के भी बनैत रहती कोई विरोध नहीं, तऽ बढ़िए बात छलै। लेकिन एहि जे अहाँ देखियौ तनी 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 कऽ के विरोध बढ़ि रहल है, एकर मतलब तऽ जरूर है कि अंदर ही अंदर जनतो सबके इच्छा नहीं है। बहुत आदमी के बोले के मन बहुत के है, लेकिन जिगरा सबके पास नहीं है, माने बहुत विरोध में लागल छै। बहुत आदमी के मन है कि एह गलत कहि रहल छथिन, नहीं होय के चाहे, केना होय दऽ के आदमी जति परिक्रमा केना लाश लऽ जेतै, ऊपर में पैखाना फिरते, झाड़ा फिरते, ओहिके तर दऽ के अथी जतै, ई अशोभनीय बात भेलै, एकदम बिल्कुल अशोभनीय बात है। तऽ ई जनता के बात है। हम सब जे सुनै छी चौक चौराहा पर घूमै छी तऽ अधिकांश आदमी एहि हिसाब से बोलि रहल है, ई हमरे आवाज नहीं है, जे बहुत आदमी जे कुछ बोल नहीं सके। अच्छा। नहीं बोलते, नहीं बोलती, सबके बहुत रंग के पीड़ा है, बहुत काम है। नेताजी सबके डर है, काल्हि खुना नेताजी से बहुते काम है। अच्छा, काम लगते बहुते काम रहे ना। अच्छा। जाले तक बिना पावर के जे काम करे है तो ओकरा पावर चाहबे करे। तखन अहाँ के ओहि समय पावर के डर से नहीं बजते तखन तो भवन बनि जेतै ना। नहीं तो नहीं बोलते तो बोले लागी बहुत आदमी चाहिए, लेकिन अभी आर्थिको मंदी जे है ना कनिका, वहू से लोग कनिका अभी सलमलायल है, बहुत आदमी चरमरायल है। तो नहीं बजते तो काम पूरा संपन्न भऽ जेतै। अहाँ के देखा रहल है। परसुओ रैली हम देखलिए फेसबुक में, तो आइ काल्हि सामाजिक संजाल में है, आइयो देखलिए, राइतो में शायद जनक चौक पर गेल छलिए, आइयो अहाँ के स्पोर्ट पर जाके अहाँ देखले ही होबे। तो धीरे धीरे शुरुआत अभी बहुत आदमी के बहुते चीज मालूमो नहीं रहे है ना, अब धीरे धीरे एना ही हल्ला पहल्ला होते तो सब आदमी जनते तो सत्य के जीत तो होबे करी। लेकिन ई अगर बनि गेलै तो काल्हि के दिन में पार्किंग समस्या, फलान चीज के समस्या, लोग के जाय आवे के समस्या, केना व्यवस्थापन होते, ई चीज तो एगो बड़का मायने रखे है ना। अहाँ के पर्वे के दिन में ओहि जे कोनो काम भऽ गेलै, लोग केना जते अते, ओहि जब गाड़ी घोड़ा लागल हेतै, जेन लाश जते ओहि देख केना लोग जते अते, ई सब चीज के अहाँ नहीं देखबै कि धार्मिक एक तरफ से अहाँ धार्मिक जनकपुर धार्मिक सांस्कृतिक पर्यटक क्षेत्र के रूप में एकरा अगाड़ी बढ़ावे लागि जाइ। नहि एगो कल है ना कारखाना, एगो जच्चू काली छल, उनकरे देन छलै, ओहो बंद भऽ गेलै, आ ओकरे अथी नाम लऽ के उनकर शालिक के। अच्छा, अहाँके अनुभव की कहैया, मन के बात की कहैया जे ओहिठाम अहाँके मने जे विरोध भऽ रहल छै, धीरे धीरे विरोध बढ़ैत जेतै तऽ ओतऽसँ काम रोकऽ पड़तै, अपनेके की लगै? हमारा एके गो हम कहब कि हम आदरणीय अपन नेताजी सबसे, कोनो दल के नेताजी चाहे कोई होय जे जनकपुर के चलाबै छथिन, उनका सबके हम हाथ जोड़ के आग्रह करबै कि एते बड़का ई अन्याय वाला काम भऽ रहल है। आ रामनारायण मिश्रा जी बहुत एगो पैघ व्यक्ति में से अबै छथिन, हम सब ओकरा नमन करै छियै, उनकर नाम के एहन विरोध भास नहीं होइके चाही, एगो अच्छा जगह रोजि के उनकर ई पार्टी जे चाहथिन तो हरेक चीज है इनका पास जी। दोसर दोसर गोरा कते गुठी के जमीन पर की की कर रहा सब बुझल, सब गोरा देखल, लेकिन इनका लागी एगो बढ़िया जगह एकदम स्मार्ट जनकपुर के परिक्रमा के हिसाब से ई फलना के पार्टी विरोध कल के नहीं कल के नहीं, सब पार्टी एक मुष्ट भ के जनतो के एक बाजी लागे कि नहीं ई बढ़िया निर्णय भेलै। हमरा बुझाइए बहुत अधिकांश जनता को बहुत खुशी होती है ई बात। अच्छा, अंत में जनकपुर उद्योग वाणिज्य संघ के चुनाव के बाद अहाँ कनि शिथिल भऽ गेल छियै राजनीतिक रूप में, लोग कहै छै कांग्रेस में छियै, केओ कहै छै नहि छियै, आइ तऽ अपने कहली कि जे छियै, शिथिल भऽ गेल छी कि नहि, अपन क्रियाशील छियै, सक्रियता छै? देखियौ, हमरा जखनी खोजै छथिन जतऽ हम अभियो जाइ छी, नहि खोजै है नहि जाइ छी, लेकिन हम अभियो एकदम सक्रिय छी। रहलै भीतरी और राजनीति उतार चढ़ाव परिवर्तन के चीज है ई सब, तो उ सब होते रहे है, लेकिन हम पार्टी छोड़ के अभी कतौ नहीं गेली। आब कोई हमरा नाम के एतऽ चलि गेलै ओतऽ चलि गेलै, तो जनता अनेक किस्म के होइ, सबके सब रंग के भाषा होइ है, तो उ कोनो बड़का बात नहीं है। ओ जकरा जे सोचे है से ओहन सोच के हम कते बदलि सकबै, हम कते के जवाब दैत रहबै। जहिया हम चलि जेबै कतौ ओ तऽ छरलंग भऽ जेतै ने। अभी तऽ हम कतौ नहीं छी, हम वही पार्टी में छी, आब वही पार्टी में छी तऽ आब हमरा कार्रवाई कऽ देतै, आब एहने एहने बात बोलबै तऽ हमरा पर आब चाँप चढ़तै, बहुते रंग के बात भऽ सके, एहनो भऽ सके। तऽ हम बोले के एहसास के लिए हम हाथों जोड़ के प्रणाम करै छी कि सब चीज ठीक है, आ ई पार्टियो एते सबल पार्टी है कि इनकर नाम के बहुत अच्छा चीज कऽ सकै छै, दोसरो ठाम कऽ सकै, दोसरो ठाम कऽ सकै छै। ईगो के नहीं, ईगो के लेकिन कनिका मारऽ पड़तै। आब नहीं अही जब बनतै, बाप रे हमर तऽ एते बड़का मान सम्मान है, नहीं बनतै तऽ हमर प्रतिष्ठा के बात है, से नहीं, जनतो के प्रतिष्ठा जे नेता करतै 2084 के मिशन में सक्सेस होते, हमर एकदम दावा। जितेंद्र जी, अपने मॉडल खबरक मॉडल संवाद के लेल अमूल्य समय देलहुँ, ताहिके लेल बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद। ई छलथि है जितेंद्र प्रसाद शाह जी, जे जनकपुर उद्योग वाणिज्य संघ के विभिन्न पद पर रहि चुकल छथि, नेपाली कांग्रेस में सेहो लागल व्यक्ति। आ ई कहलखिन हेँ जे रामनारायण मिश्र जी के अहाँ स्मृति भवन स्टेचू बनाबऽके बहुत जगह छै, अहाँ बनबियौ, कोनो हमरा सबके आपत्ति नहि। चूँकि ओ हुनकर बुझल छै जनकपुरमे जच्चू काली स्थापनामे हुनकर बहुत बड़का योगदान छै, प्रजातांत्रिक आन्दोलनमे सेहो हुनकर योगदान छै, लेकिन ओहि योगदानके गंगा सागर पर मात्रे नहि राखू, ओ धार्मिक जगह छै, तकरा धार्मिके स्थल पर रह दियौ। ओहिठाम अहाँके गंगा सागर पर लाश लऽ कऽ लोक जाइ छै, आ ओतऽ ओहिठाम अहाँके ओहि बाटे रस्ता छै। दोसर बात कहलखिन हेँ छठिके बात होइ छै या टूरिस्टके जे जानकी मंदिर आ राम मंदिर मात्र टूरिस्ट स्थल नहि छै, ओहिके बाहरके जे गंगा सागर धनुष सागर पर चूँकि आरती होइ छै, लगायत ओहिठाम अबै छै, स्नान करै छै, तेकरा सबके जे छै से एकटा वातावरण बनल। एकटा बात आओर कहलखिन हेँ जे यदि किनको होइ छै ओहि पोखरिके चारू कात एकदम सफा रहबाक चाही, किछु भवन सब बनि गेल छै, आब जहिया बनलै तहिया विरोध नहि भेलै, लेकिन जब बनि गेल छै तऽ ओकरा सबके केना व्यवस्थित कयल जाय तहूके लेल बात चलायल जाय, लेकिन एहि बात चलाबऽके नाम पर दोसर भवन थोपि दी से नहि होबक चाही, हिनकर कहब छलनि हेँ। और बहुत रास बात कहलखिन हेँ, कांग्रेसमे एखनो छथिन सेहो बात कहलखिन हेँ, कहलखिन हम कांग्रेसमे छी लेकिन एकर अर्थ ई नहि भेलै जे हम सब चुप्पे भऽ जाइ छै, जतऽ गलत छै तकरा विरोध करऽ पड़तै। तऽ पुनः जितेंद्र जीके धन्यवाद संग मॉडल खबरसँ मॉडल संवादसँ हम सुजीत कुमार झा आज्ञा चाहै छी। नमस्कार।